नमस्ते मेयर साहब। नमस्ते। हाँ, कहू, की समस्या? मेयर साहब, हमरा बेअदारता के सिफारिश कराबै के छलै। चली, सिफारिश कराबै के या? हाँ मेयर साहब। चलू, कोनो बात नहि छै, भऽ जेतै। रामू, रामू। हम्म हम्म हम्म। जी हजुर, जी हजुर, कहू, चल। कहू। पलटा डायरी, पलटा डायरी। कते नंबर के डायरी सर? कते नंबर वार्ड में अहाँके घर भऽ गेल? जी सर, हमर वार्ड नंबर 5 में भेल। अच्छा, 5 नंबर में। रामू। जी हजुर। 5 नंबर के डायरी पलटा। ओहिठाम के टोटल मत गण, कतेक मत हो? सरकार, ओहिठाम मत 500 है जमा। चल, 500 मत है नहीं? 500 में अपना में वोट कते आलो से कहता। सरकार, करीब 3%। मतलब 60। 3% आलो नहीं? करीब यह 40-50 टा। तो चलू, 2000 रुपया धरू, तकरा बाद हम अहाँके सिफारिश पर साइन कऽ देब। हजुर, अहाँके हम जितौली ग 2000 आँय? रुपैआ लगेला। साइन मतलब कऽ दियौ सा ने हजुर। 5 नंबर वार्ड में टोटल करीब 500 वोट में हमरा 60-65 टा मिलल है। मतलब सा हमरा केओ वोट नहीं देने है ने। तऽ कोना जितलियै? हम जीतल छियै जे ओ तऽ पैसा पर हम खरीदने छियै वोट ने, पैसा खर्च लागल है ओहिमे। चली, आब अहाँके पैसा भुगतानी करऽ पड़तै। 2000 देबै तऽ हम साइन कऽ देब आ नहि देबै तऽ रफा दफा करू। चलू, कोनो बात नहि छै, कैलाकि ओ जाहिठाम हमरा वोटे नहि मिलल छै तऽ ओहिठाम तऽ हमर पैसा खर्च भेल छै, बुझलियै ने? नहि हजुर, गोर पकड़ै छी हजुर, साइन कऽ दियौ ने। नहि हजुर, गोर पकड़ै छी, साइन कऽ दियौ ने। हमर काम सब रुकि गेल है हजुर, साइन कऽ दिअ ने। मेयर साहब, साइन कऽ दिअ ने। आहा, चोर दलाल नेता के जूता से मार